लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कुबेरके पूजा लोक किया करैए? कथामे तऽ बताइए देलहुँ हँ, लेकिन कुबेरके पूजा लोक करैए जे हमर भण्डार कखनो खाली नहि रहै, हमरा भण्डारसँ पैसा कौड़ी नहि रहै खतम। ओहि लए गरीबसँ लऽ कऽ अमीर तक कुबेरके पूजा करैए आ कुबेरके पूजा करऽके चाही, दीप जरा कऽ करऽके चाही। किछु नहि अइ पाइ तऽ एकटा चमचो कीन लेब। लोहाके सामान लोक कहै छै नहि कीनै छै, तऽ लोहाके गाड़ी गाड़ी घोड़ा तऽ लोक किनबे करै छै। आब जेना तावा होइ छै, कारी चीज लोक कहै छै नहि कीनै छै। ओना गाड़ी घोड़ा सब तऽ लोक किनबे करै छै। ओहि दिनके कारी चीज जे होइ छै से लोक कहै छै नहि कीनब। आ एहिबेर तऽ शनि दिनके छै तऽ कोनो बात नहि छै। लोहाके सामान गाड़ी छै, घोड़ा छै, सोना छै, रुपैआ छै, चाँदी छै, तऽ लोक किनबे करतै। कारी जे होइ छै तावा तावा से नहि कीनब। तावा जेना होइ छै करिकबा चीज सब, से सब नहि कीनब। कोदारि खुरपी ई सब नहि कीनब। जे खतरा हुअऽवला छै से नहि कीनब। तागा होइ छै, चक्कू लोक कीन लेलक, लोक छुरा चक्कू कीन लेलक, से सब नहि कीनब। अपने सबके रिक्वेस्ट कऽ कऽ कहै छी, ई सब धनतेरस दिन नहि कीनब। धन कीनब अहाँ, साड़ी कपड़ा गहना गुड़िया रुपैआ पैसा भगवान मूर्ति सब कीन सकै छी, माटिके मूर्तियो कीन सकै छी। आर अहाँ जे कहबै चाकू कीन लेब, कैँची कीन लेब, कोदारि कीन लेब, खुरपी कीन लेब, से सब धनतेरस दिन नहि कीनब। तावा कीन लेब, ई सब धनतेरस दिन नहि कीनब। सिलौट लोढ़ा नहि कीनब धनतेरस दिन। कथी लए? सम्पत्तिके मतलब होइ छै अहाँके सम्पत्ति तऽ सब चीज छै, लेकिन ई सम्पत्ति सब ओहि दिन कुबेरके पूजा दिन नहि कीनब, धनतेरस दिन नहि कीनब। अपने सबके कहि रहल छी, बहुत महत्वपूर्ण बात छै जे कुबेरके पूजा करब तऽ अहाँके घर खाली नहि हैत। हँ, अहाँ पोटली बना लिअ, पोटली पियरका कपड़ा धऽ लिअ ओहिमे, पोटलीमे अहाँ 2 टा 5 टा रुपैआ धऽ लिअ, ओहिमे फूल धऽ लिअ, दूबि धऽ लिअ, सुपारी धऽ लिअ, पान धऽ लिअ आ तखन कुबेरके पूजा कऽ कऽ आ ओकरा बान्हि कऽ अपना तिजोरीमे धऽ लिअ। अहाँके तिजोरीसँ कखनो पाइ खतम नहि हैत आ कखनो पाइ नहि हैत। ताहि दुआरे लोक कुबेरके पूजा करैए, कुबेरके भण्डार भरैए, कुबेरके लेल भण्ड कहै छै कुबेरके भण्डार छौ, खाली नहि छौ। अन्न कीनू, पानि कीनू, दालि कीनू, चाउर कीनू, ईसब कीनू आ शनि दिन कुबेरके जाहि दिन पूजा रहत ताहि दिन ताहिसँ पहिले अहाँ तेल कीन लेब। ओहि दिन तेल नहि कीनब, 2 4 टा 4 टा नून नहि कीनब। 4 5 टा चीजके वर्जित छै कुबेरके पूजा दिन कीनऽके लेल। तऽ ताहि दुआरे अहाँ ईसब कीन कऽ महत्वसँ हुनका साँझमे पूजा करब। नहि किछु तऽ हुनका नामके एकटा दीप जरूर जला लेब। 5 टा दीप जराउ चाहे एकटा दीप जराउ, लेकिन हुनका नामसँ, कुबेरके नामसँ 5 टा 4 टा दीप जरा लेब, जरूर जरूर जला लेब। चारि दिशा होइ छै तऽ चारि दिशाके दीप जरा लेब, पूरा पच्छिम उत्तर दक्षिण। नहि बेसी हैत तऽ 4 टा दीप जरूर जरा लेब घरमे कुबेरके नामसँ। नहि किछु करब तऽ जरूर कुबेरके नामसँ 4 टा दीप जरा लेब। बिना जरेने नहि रहब। पहिले साँझमे साँझ लेसऽ जाइ छी तखने कुबेर महाराजके कहबै, हे कुबेर, हमर घरके सम्पत्ति अन्न पानिके हमरा दिक्कत कहियो नहि देब। अहाँ कुटुम्ब हमरा घरसँ भूखल नहि जाय, हम दान पुण्य करी ताहिमे नहि घटी होय, हमरा घरके सम्पत्ति कखनो कम नहि करब, लेकिन हमर सम्पत्ति बेसी काल धर्ममे जाय, गलत रास्तापर हमर सम्पत्ति नहि जाय। धर्म रास्तापर जे सम्पत्ति जाइ छै तकरा अहाँ 1 रुपैआ लगेबै तऽ अहाँके 4 रुपैआ आयत आ गलतवला सम्पत्ति जेबै तऽ अहाँ 1 रुपैआ लगेबै तऽ 4 रुपैआ चलि जायत। आब दारू शराब वेश्यावृत्ति एहि सबमे सम्पत्तिके नहि जाय देब, अय्यासबाजीमे सम्पत्तिके नहि जाय देब। धर्ममे लगाउ सम्पत्तिके। 2 रुपैआ हमरा ककरोसँ दान भऽ जाय तऽ दानके दानके बहुत महत्व छै। सम्पत्तिके गलत रास्तापर नहि लगायब। ई कुबेरके कहि कऽ दीप जरा कऽ हुनका प्रसाद हैत तऽ प्रसाद उसरगि देब, नहि हैत तऽ दीपे जरा लेब तऽ सबसँ बड़का महत्व। लेकिन कुबेरके नामके दीप जरूर जरा लेब। पहिल साँझमे जे बर्तन भाड़ा जे चीज खरीदब, कहबै, हे कुबेर भण्डार, हे कुबेर महाराज, अहाँ लए किनलहुँ हँ, आब अहाँ जानू जे एकरा केना सुरक्षित रखबै। अपने सबके ई बात कहैत हमरा तऽ किछु अबैए नहि, दू शब्द कहलहुँ हँ। अपने सब जरूर सुनब, पूरा वीडियो देखब, लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।